आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। भादो के 23 आ 24 गते चलल जेनजी आंदोलन के बाद एक किस्म से कहल जाए तो देश के युवा सब में, युवा वर्ग में एक किस्म के जागरूकता देखल जा रहा है। विभिन्न एकटा जेनजी युवा सबके ग्रुप सब सेहो स्थापना कयल गेल छै, विभिन्न ग्रुप सब सेहो रहल छै आ अपन हिसाबसँ ओ सब संघर्ष करैत आबि रहल छै कि आब एना कऽ देश नहि चलतै, परिवर्तन आवश्यक छै, परिवर्तन होबऽके चाही। ओहि हिसाबसँ आन्दोलन सेहो भेलै, आबि रहलै। एहि परिवर्तनके व्यवस्थापन करऽके काज अखन चलि रहल छै। चुनावके मिति सेहो घोषणा भऽ चुकल छै। राजनीतिक परिवर्तन मात्रे नहि, सामाजिक परिवर्तन सेहो होबऽके चाही। एहि हिसाबसँ सेहो युवा सब जागरूक भेल देखल जा रहल छै। एहि क्रमके बात करी तऽ मधेशमे हाल ही में एकटा सामाजिक संगठन या संस्था एकटा गठन कयल गेल छै। ई संस्थाके नाम छै योग मधेशी फाइटर। नाम सुनते एकटा क्रांतिकारी नाम एहि संस्थाके राखल गेल देखल जा रहल छै। वास्तवमे ई संस्थाके की काज छै, आइ एहि विषयमे चर्चा करब। अखन स्टूडियोमे अतिथिके रूपमे आयल छथि एहि संस्थाके संस्थापक अध्यक्ष आयुष अरगरिया। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। आयुष जी, कार्यक्रममे स्वागत छै। सबसँ पहिने सम्पूर्ण देशवासी वासीमे आयुष अरगरियाके तरफसँ नया नया नमस्कार। योग मधेशी फाइटर नाम क्रांतिकारी रखने छी अहाँ सब। जेनजी आंदोलनसँ इन्फ्लुएंस भऽ कऽ अहाँ सब एकटा अलग एकटा संगठनके स्थापना केने छी। सबसँ पहिनके बात ई हम ककरोसँ इन्फ्लुएंस नहि भेल छी। जब हम छोटेमे छली, घरमे देखै छली हरेक जनता किसिमके लोग अबै छलै, गरीब आदमी अबै छलै, कोइ अमीर आदमी अबै छलै। लेकिन ई समाजमे सबसँ पहिनका बात है कि जब पब्लिकके देखली हम कतहु एजुकेशन सिस्टममे कनि फेलियर होइ छलै। देशमे एजुकेशन अभी महँगाइमे होइ छै सब। दोसर बात हेल्थ सेक्टरमे देखै छलियै हम कोनो काम नहि होइ छलै नीमन काम, हरेक चीजमे ब्लैक मार्केटिंग होइ छलै। हम सोचली मधेशमे दोसर कोइ नहि हेतै मधेश बनबै लए, अपनेके मधेशके जनतेके उठऽ पड़तै, मधेशके युवेके उठऽ पड़तै। आ तालेमे हमरो पढ़ाइयो लिखाइ चलै छलै। तऽ अभी हमर अभी लास्ट ईयरमे छी, पढ़ाइ खतम होबऽवला हइ। ताहिके बाद हालहीमे जेन जी के आन्दोलन भेलै, ताहिके बाद ओहो जे देशमे होइ छै एकटा मार्गदर्शन तऽ जरूर केने होतै ने जेन जी के आंदोलन, जाहि हिसाबसँ अहाँ सब ई संगठन के स्थापना केलियै युवा सब मिलकर। मार्गदर्शन तऽ कनि करी पड़तै, कैलाकि युवा सब जागरूक भेल छै आइके देशमे। अभी सबके युवाके एकटा मोटिव देश केना कऽ बनतै, ई पक्षमे हम सम्पूर्ण युवाके साथमे छी। लेकिन अहिंसाके हम विरुद्धो छी। अहिंसावादी कर्म कोनो काम हमरा करऽके नहि आयल अइ। हम ई समाजमे आयल छी एगो पॉलिटिशियन, एगो राजनेताके नहि आयल छी, एगो समाजसेवी, एगो सोशल वर्क करिके आयल छी हम। सबसँ पहिने अहाँ नाम तऽ सुनने हेबै, कहली क्रांतिकारी नाम छै यंग मधेशी फाइटर। तऽ लोगमे की बुझाइ छै, फाइटर यानी कि लड़ाइ करतै, लड़ाइ संघर्ष करतै, करतै, बंदूक करतै। तऽ हम कहै छी हँ, लड़ाइ करय आयल छी हम, बंदूकसँ लड़ाइ करय नहि आयल छी, हम कलमसँ लड़ाइ करय आयल छी। ई कोनो भी पार्टीगत नहि छै। हमरो कार्यक्रम अहाँ देखनहु होबै, ओ कार्यक्रममे हरेक पार्टीके लोग आयल छलै। व्यक्तिगत की जते भी युवा छै सब जागरूक भऽ गेल छै, हरेक पार्टीके युवा हो, हरेक पार्टी, कोनो भी पार्टीके उद्देश्य गलत नहि होइ छै, लेकिन पार्टीमे नेता सब करप्शन करि रहल छै, ओ गलत बात छै। तऽ हमर जे संगठन बनलै यऽ हरेक पार्टीके समर्थनसँ बनलै यऽ, हरेक युवाके समर्थनसँ बनलै यऽ। कैलाकि अहाँ समाजमे नीमन काम करऽ जेबै तऽ समाजके लोग अहाँके समर्थन करबे करत, लेकिन गलत काम करबै तऽ समाज अहाँके शिकायत कि अहाँ गलत करि रहल छी। अच्छा, एकर काम की रहतै? यंग मधेशी फाइटर के काम की रहतै? जी, केहन किस्म के अहाँ सब फाइट करबै, की फाइट करबै? सबसँ पहिलका बात एजुकेशन सिस्टममे जे भेदभाव होइ रहल छै समाजमे, अहाँ गवर्नमेंट इसकुल देखनैते होबै ओकर सिस्टम केहन छै गवर्नमेंट इसकुलके, प्राइवेट इसकुल देखनैते होबै केहन सिस्टम छै ओहि सबमे। तऽ हम ई चाहै छी कि दुनू इसकुलमे एजुकेशनके क्वालिटी सेम हुअ पड़लै। जेनाकि अहाँ यू एस आरमे जाइ छी, गवर्नमेंट इसकुल अहाँके यू एस के गवर्नमेंट इसकुल कते डेवलप छै। जर्मनीमे जाइ छी अहाँ, पढ़ाइ लिखाइ फ्री होइ छै। इटलियोमे जाइ छी अहाँ, पढ़ाइ लिखाइ फ्री होइ छै। नेपालमे पढ़ाइ लिखाइ हुअ फ्री तऽ फ्री होइ छै कम दाममे, लेकिन जे क्वालिटी मिलऽ चाही गरीब जनताके से नहि मिल रहल छै। गरीब बच्चाके जे खाना मिल रहल छै जे लंच ब्रेकमे, ई एगो आइडियोलॉजी छलै इंडियामे कि हरेक गरीब बच्चा छलै ओ सब गरीब मजदूरी काम करि रहल छलै। आब गरीब काम करि रहल छलै तऽ ओकरा पास कैलाकि खाइ लए पैसा नहि छलै। तऽ ओतऽके सरकार की देखलै, जे पुरनका बात छै कि अगर बच्चाके हमर इसकुलमे खाना देबै ने, एटलीस्ट ओ पेट भरऽके बहाने पढ़ाइयो करऽ जेतै। रूल छै, जे बच्चा दिन भरि पढ़ै है ओकरा खाना मिलतै। ई बात हम कहै छी नीक है, एहिसँ पब्लिक मोटिवेट होइ छै। लेकिन अपन मधेशमे जाकऽ देखियौ ने, खानामे कथी दैया? कहियो मुरही राखि दै है, कहियो किछु। कतेक इसकुलमे तऽ अहाँके खानो प्रोवाइड नहि होइ रहल छै। हमर ई काम छै, हम कहै छी ने जेन जी छी हम एगो, जे इलेक्ट्रॉनिक युग छै, भले अहाँ इंफ्रास्ट्रक्चर बनाबि नहि सकली, लेकिन हमरा पास टेक्नोलॉजी छै, ओ टेक्नोलॉजीके हम यूज करबै। अभी तऽ हरेक बच्चा लग फोन छै ने, जते भी बच्चा सब टिकटॉकमे तऽ रील बनाबि सकै छै, इंस्टाग्राम पे रील बनायल नचने आबऽ होइए, लेकिन एक दूटा कोनो ऐप होइ छै पढ़ाइ लिखाइ, से ऐप नहि डाउनलोड करि रहल छै। आब हमर काम भेलै समाजमे एगो कैम्पेनिंग चलबै। ओहि कैम्पेनिंगके मेन मोटिव ई रहतै कि हमर ऑनलाइन क्लासेस फ्रीमे प्रोवाइड करी गरीब बच्चा आरके लागि। ऑनलाइन क्लाससँ दूटा फायदा होइ छै, एकटा अहाँके कॉस्टो जे होइ छै से कनि कम होइ छै। जेनाकि हरेक इसकुलमे हरेकमे एगो वॉलेंटियर टीचर भेजऽसँ नीक ऑनलाइन क्लास करबै, एकेटा टीचर रहतै, लेकिन ओ देश विदेशके हरेक बच्चाके पास जेतै, नेटवर्क रहतै ओकर, हरेक बच्चाके फ्रीमे पढ़ि सकै छै। आ ओ टीचर कतौ इसकुल जाइके जरूरत नहि, अपन घरेमे बैठ कऽ पढ़ाबि सकै छै गरीब बच्चा आरके लागि। ई एगो समाजसेवी काम भेलै। दोसर बात जे हम कहने छली, हेल्थ सेक्टरमे जेनाकि ब्लड डोनेशन होइत रहल छै। काल्हि एगो एहन प्रश्न उठने छलै कि ब्लड डोनेशन के कतऽ पैसा लै। हम कुछो नहि कहबै इस चीजमे। अहाँके जब ब्लड चाही, अहाँ कोनो ब्लड बैंकमे जाउ, अहाँके 300 रुपैआसँ 1000 रुपैआ लैत है। कोनो कोनो ब्लड बैंक अहाँके रसीदो नहि दैया कि लिअके हो तऽ ले, नहि लिअके हो तऽ नहि लिअ। ब्लडे नहि भेटैत रहै छै, ई बड़का समस्या छै। ब्लड मिलै छै, लेकिन ओ सब ब्लैक मार्केटिंग करै छै। ब्लैक मार्केटिंग केकरा कहै छै? ई तऽ कोनो पहुँचबो चीजके स्कार्सिटी कऽ दै छै मार्केटमे। हम एगो बिजनेसके स्टूडेंट छियै, डिमांड एंड सप्लाई एगो बेसिक छै। जतऽ डिमांड क्रिएट होतै ओतऽ डिमांड ओ सब क्रिएट करै छै आ सप्लाईके कम कऽ दै छै, तऽ ओकर प्राइस ओनाहिते बढ़ि जाइ छै। ब्लड रहै छै ओकरा पास, आब कहै कि हमरा पास ब्लडे नहि यऽ, कतऽसँ मंगाबऽ पड़तै, लेकिन दाम बहुत महगा छै। नहि, ब्लड प्रोवाइडर जे संस्था सब छै हुनका सबके ई कथन रहै छै कि एहि मधेशमे किछु समस्या छै, जागरूकता नहि छै, ब्लड डोनेशन जाहि हिसाबसँ होबक चाही ओ नहि भऽ पाबि रहल छै, तहू दुआरे जहिया भी स्कार्सिटी देखल गेलै। सबसे बात पहिनका कहै छी कि ई अहाँ कहियो ब्लड डोनेशन करने छी? केने छी। कते बेर करने छी अहाँ सब? एक बेर केने छी। एक बेर केने छी। हम अपने कहै छी, हमर उम्र भेलै 21 साल, लेकिन हम 3 बेरसँ बेसी ब्लड डोनेशन कऽ देने छी। हमर ब्लड बहुत एन जी ओ आरमे सबमे गेल छै, लेकिन अपन मधेशमे जनता सब कनि जागरूक नहि होइ छै। ओकरा आरके लगै छै हम 100 एम एल ब्लड दऽ देबै तऽ हमरा बादमे तकलीफ नहि होतै, हम मरि जाउ, लेकिन ओहिसँ किछो नहि होइ छै। ब्लड एहन चीज होइ छै, अहाँके निकललाके बाद ओ सेल अहाँके ब्लडमे होइ छै, जे सेल फेरो जेनरेट हो जाइ छै आ खून फेरो चलऽ लगै छै कनि दिनके बाद। नहि तऽ ई बात तऽ सबके मालूम ई बात छै, सबके लेकिन मालूम छै। भऽ कहाँ रहल छै, रहल छै से बात समझ। कारण केला कि जते भी आदमी सब छै, एनजीओ सब, मतलब जागरूकता नहि छै, सेहो सब बात नहि छै। कैंपेनिंग नहि करै छै। आइ काल्हि के जमाना है नहि, पट हम अहाँके कथी कहलियै, टिकटॉक के जमाना छै, अबै छै, कैंपेनिंग खोलि लै छै, 4-5 के लोग के फोटो क्लिक कऽ लै छै आ चलि जाइ छै कि हम ब्लड डोनेशन कर लिअ। आ ओ ब्लड डोनेशन के 5टा आदमी सेम उहे रहत, हरेक बेर उहे आदमी जायत, दोसर कोइ रहै? ओकरा फंड अबैत रहै ने कोनो एनजीओ के पास, ओकरा के जे गरीब में काम करे काम नहि करि रहल छै। ई काम के जे एगो मिस्टेक भेलै ने, गलती भेलै ने, ओकरा सबके गलती तऽ समाजोमे अच्छा, छै। समस्या के देख रहल छी हमरा अहाँमे समस्या हम समस्या देखै छी- छै, समस्या हम हमरे अहाँ- सबमे छै। हँ, जी। दोसर के दोस्त ला देबै। अहाँ प्रश्न उठेने छी कोनो एनजीओ वाला के कि हम तोरा ब्लड डोनेशन करने छियौ? अहाँ जाहि दिन ब्लड डोनेशन करली, ओ एनजीओ वाला के फेरो फोन करि कऽ पुछलियै कि हमर ब्लड केकरा पास गेलै? एनजीओ वाला के तऽ ई कह जकर ब्लड एगो लिस्ट बनो एगो। आइ काल्हि टेक्नोलॉजीके जमाना छै, जे ब्लड बैंकमे अहाँ ब्लडके पैकिंग करै छियै पाउचमे, एगो क्यू आर कोड राखि दियौ ने ब्लडमे, जे आदमी ब्लड लेतै ओ क्यू आर कोडके स्कैन करतै, कहतै हँ हमरा ई आदमी ब्लड देने है। कभी काल तऽ हमरा इहो लगैए कि ब्लडमे कोइ मिक्सिंगो कऽ दै छै, जे आदमीके ओ पॉजिटिव ब्लड चाही दऽ दै छै बी पॉजिटिव। ब्लडमे तऽ हेराफेरी होइ छै। ई सबसँ घटिया काम भेलै, ककरो जीवनसँ खेलवाड़ करनाइ। अच्छा, तऽ ई सब समस्या सब जे छै ताहिके समाधान करऽ के लेल अहाँ सब आगाँ बढ़ल। आओर की छै? एकटा अपने स्वास्थ्य के, शिक्षा के विषय कहलियै, स्वास्थ्य के आ विषय दोसर कहलियै, बात आओर छै की छै? इन्वायरमेंट सेक्टरमे जते भी मधेशमे देखै छी पॉपुलेशन ग्रोथ होइ रहल छै। जब तक जनसंख्या ग्रोथ हेतै कतऽ रहतै ओसब? ओकरा लेल तऽ घर तऽ चाहबे करी। ह्यूमन सिविलाइजेशन कहै छी अहाँ सब, तऽ ह्यूमन सिविलाइजेशन कतौ जाइ छै तऽ ओ रूख पेड़ पौधाके तऽ कटबे करै छै ने, नहि तऽ घर कतऽ बनेतै? पॉपुलेशन ग्रोथ जखन ते भेलै तऽ घरो बनाबऽ पड़तै, इन्फ्रास्ट्रक्चरमे जाइ पड़त अहाँ सबके। एहिके कारण जते भी इन्वायरमेंट होइ छै अपना आरके तोड़ि रहल छै। ई इन्वायरमेंट मात्र भी इंसानेके नहि छै, जनावरो सबके छै ने, चरा चुनमुनी जते भी छै सबके लागि छै, प्राकृतिक छै। तऽ हमरा प्लांटेशन पर फूट जादा देबै, इन्वायरमेंट केना बचतै ओहि पर देबै हम। दोसर बात, अभी तऽ मधेशमे देखै छी चूरे रेंज छै कहै छै अपना आरके, जे मधेशमे सैंड माफिया, बालू माफिया कहै छै, से बहुत बढ़ि रहल छै हरेक फील्डमे। देखू ने, सबसँ बेसी मधेशी हम केला नाम रखलियै मधेशीके कऽ कैलाकि मधेशके सबसँ पॉपुलेशन बेसी छै, सबसँ बेसी टैक्स पेइंग लोग मधेशेमे छै आ सबसँ बेसी इलिटरेसी रेट मधेशे प्रदेशमे छै। 52% मात्र महिला पढ़ल लिखल छै, 2021 के रेशियो कहै छै मधेशमे। आ पुरुषो सब देखै छी तऽ 62% मात्र पढ़ल लिखल छै, ओहिसँ कमे हम कहै छियै। आइ काल्हि ट्रेंड चलै छै ने, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। हम ओकर विरुद्धमे नहि छी। बेटी बचाओ बेटी पढ़ाओके अहाँ ई ट्रेंड चलाउ ने, बच्चा पढ़ाओ बच्चा बचाओ। बेटीके अहाँ पढ़ेबै, लेकिन बेटा आओरके कते भी लड़का। काल्हि हम एगो कैफेमे गेलियै, 12 सालके लड़का छलै, ओ सिगरेट पियै छलै। आ ओकरा हम जाकऽ हम कहू नहि सकै छी कि तू केला पियै सिगरेट, गलत अच्छा बात छै। तऽ ई जते हम बुझली कि राजनीतिक इतर या राजनीतिक छोड़ि कऽ जते भी यानी कि विकृति देखल जाइ छै, सामाजिक विकृति सब कही या स्वास्थ्य हेल्थ सेक्टरमे बात करी या एजुकेशन सेक्टरमे बात करी या आओर इन्वायरमेंटल सेक्टरके बात करी या कोनो भी आओर जे क्षेत्र सब छै, ओहि क्षेत्रमे देखल गेल विभिन्न किसिमके समस्या विकृतिके निदान करऽके लेल, समाधान करऽके लेल अहाँ सब फाइट करबै या संघर्ष करबै या लड़बै, जेना होइ, से बात छै। से बात छै। केना करबै अहाँ सब ई सब काज? सबसँ पहिलका बात, हम अहाँके जेनाहिते कहलियै, गरीब बच्चा हमरा अपने एजुकेशन प्रोवाइड करबै। जब शिक्षा नहि तऽ कथी करै छै बच्चा? मानि लू एगो समाज एग्जाम्पल दै छी अहाँ, एगो कंट्रीमे 1 करोड़ रुपया छै। नहि तऽ एजुकेशन प्रोवाइड Education करबै तऽ ओ तऽ सरकार तऽ कहिए रहल छै एजुकेशन प्रोवाइड। केहन सिस्टममे करि रहल छै प्रोवाइड ओ? अहाँ सब नया सिस्टम से करबै से कहि रहल छी। हम तऽ नयका सिस्टमसँ करबै, ऑनलाइनमे प्रोवाइड करबै। ताहिके बाद कोन विद्यालयमे निमनसँ पढ़ाइ नहि भेल छै, ओकर लागि आवाज उठेबै। हम सरकारसँ ई मांग करबै कि हरेक क्षेत्रमे, हरेक विद्यालयमे एजुकेशन केना नहि निमन होइ छै। हम सरकार आरो गरीब जनताके बीचमे एगो ब्रिज होना चाहै छी, ओ ब्रिज जे सरकार तक आवाज पहुँचेतै। एगो यूनाइट करऽ चाहै छी। हरेक मधेश संगठन छै, कते भी एनजीओ अबै छै जे पहाड़ आरमे काम करि रहल छै मधेश। नहि तऽ ओहिके लेल जेना कहलियै अपने एजुकेशन के बात केलियै तऽ एजुकेशन बढ़िआँ हुअके चाही, एहिके लेल तऽ बहुत सारा संगठन सब छै, विद्यार्थी संगठन सब कएटा खुलल छै। जी। छै ने? छै। इहो तऽ मानै छी अपने। तऽ ओ सब तऽ ई सब कइए रहल छै, तऽ ई नया की करबै अहाँ? नयका हम कर लिअ, आज तक कोनो भी संगठन ऑनलाइन क्लासेसके नाम पर एक दू मिनट लाइव फोटो करै छै। ऑनलाइन क्लास भी करै नहि, हमर करबै ऑनलाइन क्लासेस। ताहिके बाद कते भी दलित बच्चा छै, गरीब बच्चा छै, ओकरा आरके लोक सेवामे तैयारी करैके मन करै छै, ओकरा आरके मोटिवेट करबै जे काउंसलिंग क्लासेस होइ छै। जेनाकि अहीँके घरमे कोइ बच्चा रहत, ओकरा पढ़ैके मन इंजीनियरिंग, लेकिन अहाँ सब पेरेंट्स ओकरा कहबै नहि, तू डॉक्टरे बन। ऐसे बच्चाके मेंटल असर पड़ै छै, ओ फेल हो जाइ छै लाइफमे। हमर करियर काउंसलिंग तक पर फोकस करने छै, हरेक बच्चाके की बच्चा केना कऽ पढ़तै। ताहिके बाद इटली गवर्नमेंट जे हरेक नेपाली बच्चा आरके लागि स्कॉलरशिप दै छै, ओहिमे स्टाइपेंड आओर सब मिलै छै, लेकिन कते अच्छा, तऽ अपने तऽ एकटा तऽ जाहि हिसाबसँ यंग मधेसी फाइटर नाम रखने छियै, तऽ जेना अपने कहल कि हमरा सबके काम की, तऽ काम तऽ बहुत सारा अपने काम कऽ देलियै। काम एकटा कहबै तऽ एकटा एकर विस्तृत काज सबके बात अपने व्याख्या केलियै। मतलब एकटा हम ई कहऽ चाहै छी तऽ कोनो एकटा निश्चित ई चीज करऽके छै, ई चीज करऽके छै, से नहि भऽ कऽ बहुत सारा चीजके देखबै से कहि रहल छी ने अहाँ सब? हमर ओ केना करबै? ओहिके लेल मैन पावर चाही। ओहिके लागि हमरा पास वॉलेंटियर सबके लागि हमर हायर करबै। कनि दिनके बाद जखन ते हमरा आरके जे संगठन हल्का गाड़ी बढ़तै, वहाँ तर हमर एगो टीम बनेबै। जे टीम रहतै से 5टा डिवाइड रहतै। एगो रहतै हमरा आरके जे न्यूज मीडियामे कलेक्ट करतै जे समाजमे कतेक विकृत होइ रहल छै। दोसर टीम समस्या सबके समस्या सब खोजी खोजी करतै। करतै, अच्छा ओ टीम कलेक्शन रहतै। करतै, अच्छा। दोसर टीम जे फर्स्ट एड आर सब होइ छै, ओ एड आर कोनो बाहरे चलि, ओ एड आर केना कऽ प्रोवाइड करबै, हम से सब देखबै। दोसर टीम जे टीम गरीब बच्चा आरके लागि जे विकृत समाज आरमे कुलतमे फँसि रहल छै, जे दारू पी रहल छै, अभी यंग एजमे बियरके पार्टी चलबे करै छै, गाँजा गोटी सबमे लागल छै, ओकरा आरके लागि हमर दोसर ऑर्गेनाइजेशन हम अथी कम्पेयर करबै, ओ सब केना काम करि रहल छै, हम ओहिसँ सिखबै। ताहिके बाद ओकरा आरके हम कनि हेल्पो करबै आ ओकरो आरसँ हम हेल्प लेबै। ई एकेटा आदमीसँ होइवला काम नहि अइ। ई हरेक मधेशके जनताके हमरा जगाबऽ पड़तै। ताहिके लागि हम उठल छी। अपना आओर तऽ खाली सोचने रहबै ने कि काल्हि हम दोसरके भर पर केला उठू। आइ हम अपन घरसँ निकलली हँ पार्टीके सब कुछके त्याग करि कऽ कि हमरा ई देशमे काम करऽके हइ, ताहिके लागि तऽ एनाहिते मन हरेक युवामे हो जाइ, हरेक आदमी अपन घरसँ उठि कऽ उठू। अच्छा, अखन कते गोटे छी अहाँ सब? अभी हमर ग्रुपमे 40-50 कोइ छै। अखन जनकपुरमे मात्रै छै अखन? अभी छै धनुषा क्षेत्र नंबर 2 मे आ धनुषा डिस्ट्रिक्टमे, not only Janakpur, Dhanusha डिस्ट्रिक्टमे कहै छी हम बात। 50 एगो टीम छै अभी हमरा आरके। अच्छा, एकरा विस्तार केना करबै आओर जिला? आब विस्तार सबसँ आठो पहिने जिलामे तऽ होबे पड़त। आठो जिलामे। हमरा आरके मेन चीज है कि कोनो भी संस्थाके अहाँके बढ़ाबऽके छै तऽ बिना फंडके तऽ बढ़ि नहि सकै छै। तऽ हमर ई करबै सबसँ पहिने, अभी हमरा पास फंडो नहि छै। हमर फंडके अभी स्टार्टिंगमे रेजो नहि करऽ चाहै छै, कैलाकि कोनो व्यापार नहि छै। हमर वॉल्यूंटरशिपके रेस करबै, जेनाकि तऽ बिरगंज फंड केना के आयत? अहाँ जे जते काज सब कहलियै, ऑनलाइन क्लास देबै, ताहिके बाद आओर जे समस्या सब छै से समाधान करबै, से अपने कहि रहल छियै, तऽ ओ बिना फंड के केना होतै? सबसँ पहिलके बात हम अहाँके कहि दै छी, ऑनलाइन क्लासेस। ऑनलाइन क्लासमे कोनो भी फंडके जरूरत नहि होइ छै। जे कोइ टीचर छै, वॉल्यूंटर्स कहै छै, जे समाजसेवी टीचर छै, ओकरा आरके लागि अपने जनतामे काम करऽ चाही, लेकिन ओकरा कोनो फील्ड नहि मिल रहल छै टीचर सबके। हम कहली अहाँ सब ओ जे कए दिन तक? हँ। जेना वॉलेंटियर अहाँके कोइ कए दिन तक काम कऽ सकैए? 1 घंटा, 1 आवर 2 आवरके दिनमे रहै छै। डेली? हँ, ओहिसँ कथी होतै? करऽ ला तैयार छै सब? तैयार छै, दूगो टीचर छै, तैयार छै। इंडियोमे हम कनि बात करै छी, इंडियाके कनि टीचर्स आओर छै, से सब एन जी ओ आओर छै इंडियोमे, से सब काम करऽ चाहै छै। अहाँ देखबै हरेक कंट्रीके एन जी ओ आओर छै। लेकिन इहो देखल गेलै ने, बिना पारिश्रमिक अहाँ किनकोसँ काम करेबै तऽ दीर्घकालीन कतेक भऽ सकै छै, इहो तऽ सोचऽ पड़तै। तऽ ओहिके लेल फंड चाही। हँ, तऽ ओहिके लागि हमर विभिन्न एन जी ओ आओर छै, ओकरा आओर जेना I N G ओ छै, ओकरा हम फंडके लागि रिक्वेस्ट करबै, रेज करबै। अपने ही सब अहाँके समाजमे कोनो काम होइ छै तऽ अहाँ सब रेज नहि करै छी। आ अहाँ ई प्रश्नो हमरा उठेबै तऽ हमर टैक्स सरकारके केला दै छी? तऽ ई बात तऽ अहाँके ई प्रश्न हमरा नहि, सरकारके पूछऽ चाही। कैलाकि अहाँ जे क्षेत्रमे छी, जे वार्डमे छी, ओकरा वोट दै छी, अहाँके टैक्सके पैसा की यूज करने अहाँ? कोनो भी एन जी ओ बिना फंडके रेज काम नहि करि सकै छै। हमरा आरके फंड रेज करबै, इंटरनेशनल सेक्टरमे होइ चाहे कोनो भी कंट्रीसँ डिप्लोमेटिक रिलेशन बनाबऽ चाही, ओहिसँ हमरा फंड रेज करबै। कोनो भी I N G ओ छै, एन जी ओ छै, ओकरा ओहिसँ मदद मंगबै। अच्छा, तऽ एकरा एन जी ओ कहल जा सकैए? एकरा अहाँ ऑर्गेनाइजेशन कहि सकै छी। अहाँ दुनू, तऽ एकरा ऑर्गेनाइजेशन कहि सकै छी, N G O. N G ओ यानी कि नॉन प्रॉफिटेबल ऑर्गेनाइजेशन कहै छै। नहि तऽ अगर एन जी ओ अगर ई छै तऽ नाम भले अहाँ सब ई रखने होइ यंग मधेसी फाइटर, लेकिन बहुत सारा एन जी ओ सब एहि क्षेत्रमे काज करै छै, स्वास्थ्यमे, शिक्षा क्षेत्रमे, आओर क्षेत्रमे नहि काज तऽ कऽ रहल छै ने, एखनो नहि करै छै? तऽ ओहिसँ कते पृथक भेलै अहाँ सबके, से कहि रहल छी। देखियौ, हम जते भी एन जी ओ काम करि रहल छी, अहाँके हम पहिने कहि देलियै। ओ सब काजे नहि करै छै, से कहै छी अहाँ सब? हम कहै छी काज करऽ तऽ करै छै, लेकिन ओसब देखावटी काज करै छै। अहाँ जे ब्लड डोनेशन होइ छै तऽ अहाँ ओ लिस्ट देखू ने, कते आदमी ब्लड डोनेट करने है। तऽ एकटा तऽ बात भेलै कि जे एन जी ओ सब एहि क्षेत्रमे काज कऽ रहल छै तऽ हुनका सबके चेक केनाइ या ओकरा सबके सचेत करेनाइ, हुनका सब ओकरा सब पर निगरानी केनाइ, एकटा ओ बात भऽ सकै छै। आ दोसर भऽ सकै छै एकटा अपने काज करी, से भऽ सकै छै। तऽ अहाँ सबके मेन मोटिव की है? जे एन जी ओ सब एहिमे लागल छै या सरकारी पक्ष होइ या गैर सरकारी निकायके होइ, ओ सब केना काज करै छै? एकटा अहाँ सब निगरानी करबै, ओकरा सबके सचेत करबै, कतौ त्रुटि छै तऽ ओकरा सब पर अँगुरी उठेबै, से एकटा काज भऽ सकै छै। आ दोसर छै नहि, हम अपने करै छी। तऽ दुनूमे तऽ एकटा चीज लऽ कऽ जाय पड़तै ने अहाँ सबके? दुनू लऽ कऽ जेबै? सबसँ पहिलका बात, हम केकरो निगरानी करऽ नहि आयल छी। एन जी ओ केकरा कहै छै? जे नॉन प्रॉफिटेबल ऑर्गेनाइजेशन कहै छै। जे हरेक बहुते संस्था सब छै, से काम केला केले समाजक काम केले छै। ओकरामे कोनो भी प्रश्न उठा नहि सकै छी, कैलाकि ओ सब सोशल कॉज के लए छै। ओ अपने से आयल छै, हम समाजमे कोनो काम करबै। ई बात हम कोनो भी एन जी ओ के प्रश्न नहि उठा सकै छी। ई काम मे बल्कि ओकरा समर्थन करबै कि हँ, अहाँ सब काम करने छी। लेकिन कते भी एन जी ओ छै जे फंड के अबै छै, ओकरा दुरुपयोग करि रहल छै। ताहि दुआरे अहाँ सचेत करबै अहाँ सब? हम सचेत करबै, करबे करबै कि गलत काम करबै तऽ गलत करबै, सही करतै तऽ सही करबै। हम आ जे गरीब जनताके फंड आबि रहल छै, ओकरा गलत यूजमे प्रयोग करबै तऽ हम केला सजेस्ट नहि करबै? हमरा करही पड़तै सजेस्ट, अहूँके करऽ पड़त। हम कहै छी अहूँ करू सजेस्ट ओकरा आरके, सेम हमर मंतव्य छै। एकटा अपनो दिससँ काम करबै अहाँ सब? जी। आब राजनीतिक, आब की लागी जते भी चीज सब होइ छै तऽ जखन विकासके बात होइ छै तऽ सड़क बननाइ मात्र विकास नहि छै। आइ मानि लू 6 लेनके सड़क छै, 10 सालके बाद होइ छै 10 लेनके सड़क बनि जेतै, तऽ ओ विकास नहि छै, ओ मात्र विकास नहि छै। नहि, शिक्षा क्षेत्रमे विकास हुअ पड़लै, स्वास्थ्य क्षेत्रमे विकास हुअ पड़लै, हरेक किसिमके जे विकास होइ छै ओ हुअ पड़लै, नहि गरीबी हटऽ पड़लै, तऽ ई एकरा कहल जाइ छै विकास। आब एनीके जे विकास है ताहि दिस अहाँ सब लागल छी कि ई चीज हुअ पड़लै, नहि तऽ कतहु ने कतहु ई सब चीज करऽके लेल राजनीति या कही जे जे सत्ता चलाबै छै तऽ कतहु ने कतहु हुनका सबके ई कार्यभार देल गेल रहै छै। तऽ हुनका सबके मतलब आगाँ बढ़ेनाइ, हुनका सबके मतलब एक किसिमसँ एकरा हुनका सबके मतलब दबाव देनाइ, ई सब काज सेहो भऽ सकै छै अहाँ सबके। तऽ ओ केना करबै? राजनीतिक क्षेत्रमे अहाँ सबके पहुँच केना रहत? सबसँ पहिलका बात, राजनीतिक के कोइ नेता सत्तामे जेतै, ओ डिसाइड करैवला पब्लिके होइ छै। आइ काल्हि मधेशके जतेक पब्लिक देखै छी जगि गेल छै, ओकरा आरके था है के नेता ईमानदार है, के नेता भ्रष्टाचार है। हम सब नेताके भ्रष्टाचार या सब नेताके ईमानदारी नहि कहबै। हरेक पार्टीमे एहन लोक छै से करप्शनो करने छै आ ओकरा पर कार्रवाई कर चाही। हमर संस्थाके काम ई रहतै कि ओकरा आरके सबसँ पहिने हम क्वेश्चन रेज करबै। ने खाली हमरे केलासँ नहि, हरेक जनता से केला होइ छै। देशके प्रधानमंत्री आ गृह मंत्रीके अहाँ फेसबुकमे लिखऽ गारि पढ़ऽ जनै छियै, लेकिन अपने वार्डमे की काम भऽ रहल छै, ओकरा कोइ प्रश्न उठेने छै कोइ जनता? अपने वार्ड सदस्यमे एकटा वार्डमे कते बजट अबै छै, क्वेश्चन करने छी अहाँ सब? मेम्बर ऑफ पार्लियामेंट के बजट होइ छै 4 करोड़ टू 5 करोड़ छै, 5 करोड़ रुपया होइ छै। लेकिन कोनो कोनो केसमे बजट एबो नहि करै छै, फ्रीज हो जाइ छै। मंत्रालय के बजट कनि बेसी रहल, नगर पालिका के बजट रहल अहाँके बेसी। नगर पालिका देख देख होइ छै, कोनो नगर पालिका के बजट 50 करोड़ होइ छै, कोनो के 45 करोड़ होइ छै। ओ पैसा कतऽ गेलै? ओ जनता के पहिने क्वेश्चन ओकरा पूछऽ पड़लै, ना कि फेसबुक में लिखला से कुछो भेलै। नगर पालिका में जाउ ने, वोटर कार्ड लेके जाउ। ई एकटा बड़का समस्या देखल जाइ छै। ई बड़का समस्या छै। मतलब प्रधानमंत्री, गृहमंत्री के पर तो कुछो नहीं होते, लेकिन अपना वार्ड अध्यक्ष बन के पर की भऽ रहल छै तेकर चिंता मधेश में रहै छै या मधेश के टोल टोल में रहै छै। काठमांडू में की भऽ रहल छै, काठमांडू में प्रधानमंत्री के बनलै, के बनतै, या के गृहमंत्री रहतै, नहि रहतै, हटतै, आब की हेतै? नहि, एतबे नहि, विदेश में कथी भऽ रहल है ओकरो बड़ चिंता रहै छै, लेकिन अपन वार्ड में की भऽ रहल छै या की नहि भऽ रहल छै तेकर चिंता कम देखल जाइ छै ने। मधेश के युवा के जागि गेल छै। एहन युवा छै आइ के कि जे सुबह उठते टिकटॉक रील बनेते, जाके सुति रहते। ओहन युवा नहि बनके छै हमरा सबके। एहन युवा बनके छै, काम करते। क्वेश्चन रेज करू ने। जेनाकि हम एनजीओ खोली, एके बड़का लेवल एनजीओ खोल लेबै, ओहिसँ एनजीओ चलऽ वाला नहि, चलऽ वाला है। पहिने छोटके से स्टार्ट करऽ पड़तै। जे हम शुरुआत केलियै, हमरा साथ तीन कोइ छलै, आइ 50 कोइटा वॉलंटियर्स वगैरह हमरा जरिए खुदसँ। एक एक पार्टी के हम नाम नहि लै छी, हरेक पार्टी से लोग आयल हमरा कि हमहूँ एनजीओ में साथ हो जाइ छी। हम एनजीओ में क्लियर कट कहि देने छी, लेकिन कोनो जे भी पार्टी के सदस्य नारा सब नहि छै चलतै। अहाँके एहिमे यंग मधेसी फाइटर मे, तऽ आब कोन मतलब कोनो दल मे आबद तेहनो युवा सब छै ने, सेहो सब छै। जेना अपने के बात करी तऽ अपने अपने के पिताजी राजनीति में सक्रिय नेता, एकटा चर्चित नेता के रूप में छै ने, तऽ आब ओहिसँ इन्फ्लुएंस अहाँ सब कतेक छियै, इहो एकटा प्रश्न तऽ अवश्य उठै छै। सबसँ के बात, हमर पापा हमरा कहने छै, समाजके कोनो भी काम करबै ताहिके लेल तोरा समर्थन करबे करबो हम। आइ हम कार्यक्रमे करलियै तऽ आइके लोक केला हमरा एकोटा गारि नहि पड़ै छै, विरोध केला नहि करल छै? केला कि हमर पापा राजनीतिमे घूस नहि खेने छै, 1 रुपयाके घूस नहि खेने छै। अहाँ दोसरो नेताके ई बेटाके बात हम लाइफ एहि लए स्टाइल कहि देख रहल लेबै। छी कि फागुन 21 गते चुनाव होबऽ जा रहल छै नहि तऽ की होइ छै, कहियो काल कि प्रोक्सी संगठन सब सेहो खोलल जाइ छै जे अपन राजनीतिक गतिविधि आगाँ बढ़ाबऽके लेल नहि, विभिन्न किसिमके संगठन सब सेहो स्थापना कयल जाइ छै जे ओहि अवधि तक रहल, तेहनो होइ छै। तऽ एकटा शंका कहल जाय तऽ एहन किसिमके सेहो बात सब आबि रहल छै। एहिमे की कहबै अपने? सबसँ पहिनके बात कहै छी हम, जे प्रॉक्सी संगठन होइ छै से कोनो भी नेताके परिवारके लोग या नेताके रिलेटेड आदमी कोइ नहि काम करै छै। प्रॉक्सी संगठनमे जे राजनीतिसँ दूर व्यक्ति रहै छै, जकर कोनो भी कॉन्टैक्ट फैमिलीमे नहि होइ छै, ओ खोलि लै छै, ताकि ओकराके पब्लिकमे जल्दीसँ क्रेज भऽ जाओ संगठन खोलने, आ ओ क्रेजसँ ओ कोनो संगठन हाथ मिला लो। जब लोकके थाहे है कि हमरे घरमे नेता छै तऽ हम प्रोक्सी संगठन केला खोलबै? हमरा राजनीति करऽ जाइ छै मतलब तऽ कोनो हम एमाले किसिमके लागि इन्फ्लुएंस नहि रहतै से अपने कहै छी? ना। यहाँके विशुद्ध राजनीतिसँ अलग, भले राजनीतिक परिवारसँ अहाँ छियै, लेकिन ओहिसँ अलग छी। कोनो राजनीतिमे जाइके सेहो मोटिव नहि छै? हमर मोटिव समाज सेवा करैके छै। समाजमे केना काम होतै ते करैके छै। हमरा लागै सोशल कॉज करैके छै। आयुष सरकार या नेपोटिज्म के प्रोडक्ट नहीं, सोशलिज्म के प्रोडक्ट है, ई कह चाहै छी हम। लेकिन एकटा बात तऽ इहो छै ने कि जाले तक राजनीतिक क्षेत्रमे सुधार नहि हेतै, आ जे भी अपने कहली ई चीज से हमरा करऽके है ने, तऽ कतौ ने कतौ ऑब्स्टैकल ओतहिसँ शुरू होतै। तऽ ओ चीजके लेल सेहो अहाँ सबके तऽ दायित्व लिअ पड़त कि हम इहो चीजमे किछु करबै। सबसँ पहिलका बात, हमरा के नामे छै फाइटर। हम आओर जनै छी केना कऽ फाइट करि सकै छी सत्तासँ, सत्ताधारी गवर्नमेंटसँ। जे गवर्नमेंट काम करतै समर्थन करबै, नहि करतै ओकर विरोधो करबै हम। आओर आ दोसर बात रहलै राजनीतिकमे, राजनीति कोनो भी गलत चीज नहि होइ छै। अपना आरके समाजमे की लगै छै कि बेटा नेता बनी तऽ गुंडे भऽ गेलै। नेता बनाउ ने बेटाके, नेता बननाइ कोनो भी गलत बात नहि छै, लेकिन करप्ट लीडर नहि बनाउ। केहन नेता बनलै से बड़का बात छै। हँ, नेता तऽ बहुत देशोमे छै ने, हरेक देशमे देखू। आइ यूएसए के टेक्नोलॉजी देखू कतऽ गेल छै, चाइनाके टेक्नोलॉजी देखू कते ऊपर गेल छै, इंडियाके टेक्नोलॉजी देखू, वर्ल्डके फोर्थ लार्जेस्ट इकोनॉमी बनि रहल छै। अपन देश कतऽ गेलै? नेता ईमानदार होइ छै, भ्रष्टाचारो होइ छै। बेटाके छै तू ईमानदार नेता बन ने, देशके लागि काम कर। जब आइके युवा राजनीतिमे नहि घुसतै तऽ के घुसतै? अहाँ सब हमसब एक बनाबैवला नहि देश। दोसर के अहाँ क्वेश्चन करै छी कि ई देश केला नहि बनलै, ई करलै। अहाँ आउ ने, अहाँ स्टेप लियौ, इनिशिएटिव अहाँ लू, केना काम करतै। समाजमे अहाँ कचरा फेंक दै छी। हम तऽ कोनो कोनो चीजमे पब्लिकोके कोनो दोष देबै हम। सिविक सेंस कहै छै एगो, जे रेलवे स्टेशनके मेन गेट देखै छी एते भी कचरा है, हरेक हफ्तामे नगरपालिका साफ करै छै, अहाँ फेरो फेंक दै छी ओतऽ। तऽ एहिमे के नेता के फेंकने? डस्टबिन राखल राखल रहै छै, लेकिन ओकर साइडमे अहाँके हँ, पान कचरा खा कऽ थूकि दै फेकल छै। जाइ छै। अहाँ अंचल अस्पतालमे जाउ ने, हरेक ठाम पान थूकने छै। हम कहै छी गवर्नमेंटके स्ट्रिक्ट रूल्स एंड रेगुलेशन लऽ कऽ आउ। जे देशमे पान थूकतै अस्पतालमे ओकरा कार्रवाई करू। जे पान खा कऽ अस्पताल परिसरमे घुसे ओकरा घुसी नहि दू। लेकिन हमर ठाममे तऽ उल्टे होइ छै, डॉक्टर अपने पान खा कऽ जाइ छै। एकरा रोकबै हमसब आब। तऽ ओहू चीजमे अहाँ सब काज करबै? हरेक चीजमे काम करै हम। We are here for the helping the social people, for the social cause. हमर सोशल कॉज के लागि काम कर रहल छी। ई एकटा अहाँ सबके नारा है। हँ। अच्छा, अन्त अन्त निश्चित छी। आब आब शुरुआत अहाँ सब केना करऽ जा रहल छी? पहिले अहाँ सब संगठन विस्तार करबै या जे अहाँ सबके एकटा ग्रुप एकटा खड़ा भेलै, तऽ उहे ग्रुपके अगाडि बढ़ेबै, अखन तत्काल शुरू करबै काज? केना करबै अहाँ सब काज? सबसँ पहिने हमर काज होतै, हमर जते भी ग्रुप छै, हमरा अपन इन्फॉर्मेशन लागि देतै। एगो होइ छै, कोनो भी चीजके प्रोसेस होइ छै, पहिने कलेक्टिंग द इन्फॉर्मेशन, ताहिके बाद फाइंडिंग द प्रॉब्लम, आ तकर सॉल्यूशन की होइ छै से निकालै छी। तऽ पहिने हमर टीम जे रहतै, हरेक क्षेत्रवासीमे, हरेक डिस्ट्रिक्टमे रहतै। अभी ओतू बड़का टीम नहि छै कि हँ, पूरे देशमे हमर कैप्चर कर लेबै। पहिने धनसा जिलामे हरेक वार्डमे समस्या की की छै, ओतऽके जनताके जागरूक करबै हम। हमर वार्ड भेलै वार्ड नंबर 8, हम वार्ड नंबर 9, 10 में जाकर क्वेश्चन नहीं कर सकै छी वार्ड से, तू केला काम नहीं कर लिया कैला कि ओतऽ के वार्ड के जनता के क्वेश्चन करऽ चाही। मतलब वॉलेंटियर जे हो, जे रहतै, जे volunteer से रहतै। ओही जगह रहे से अपने सब- हमर प्लान छै कि वॉलेंटियर्स हमरा लोकल लेवल में चाही, जे ग्रास रूट जुड़ल हो। वही बाहर के वॉलेंटियर अबै छै, फोटो खिंचा के चलि जाइ छै, काम की करतै? जे लोकल वॉलेंटियर रहतै, ओकर घर रहतै वही लग, कामो करतै वही लग। एनजीओ वाला सब, मालिक सब तऽ कोनो विदेश के रहै छै, नेपाल मे कहि दै छै। जब ओ देश मे रहले नहि छै, ओकरा आइडिया केना करतै की की समस्या छै पब्लिक मे? हमर काम ई छै कि हरेक वार्ड मे, हरेक गाँव मे एगो दूगो वॉलेंटियर्स रहू, जे समस्या की रहतै ओकर लिस्टिंग देतै हमरा आरके। आ जेनजी कहने छै ने, जेनजी केकरा कहै छै? जे इलेक्ट्रॉनिक युग मे जकर जन्म भेल छै, ओकरा कहै छै। हम जते भी काम होइ छै से इलेक्ट्रॉनिक वे मे करऽ चाहै छी, से हमर मेन मोटिव छै। हरेक युवामे हम ई कहऽ चाहै छी कि ऑनलाइनो क्लासके हम बात कर लिअ तऽ ई नहि कि हँ, अखन भाषण दऽ देली, काल्हि स्टार्ट करै छी। हमरा कोनो भाषण दिअ नहि आयल है, कोइ हमरा पैसो नहि दिअ आयल है कि लेबर काम कर। कोनो हमरा सरकार कोइ हमरा टैक्स नहि देने है। ई समाज सेवाके हमर मन से है कि हमर जनतामे काम करऽ चाही। अहाँ देश विदेशमे हम देखै छी। एक बेर हम गेल छली कतार घुमै लए। जेना पहिने छोटमे देखै छलियै, हँ, कतारमे रहै छै, हमरा लागि चॉकलेट आनि दे, मोबाइल आनि दे। लेकिन हम कतार गेलियै, लेबर कैम्पमे आँखिसँ आँसू चलि आयल देख कऽ। एकटा रूममे आठ आठ कोइ रहल छै, देश पाछू विदेशमे दिन राति मजदूरी करै छै, काम करै छै, आ ओकर बाल बच्चाके लोग कहै छै कि हँ, पप्पा तऽ बड़ खुश, एन्जॉय करै, पैसा कमाइ है। 1 रुपया कमैमे कते दिन लगलै ओकरा गरीब आरके लागे, से कोइ देख रहल छै? हमर काम ई रहतै कि एगो IT park development करबै। IT पार्कमे जे रहै छै ने कि कोनो भी कंपनी आउटसोर्स करै छै इम्प्लॉय आरके, ओहिसँ रोजगार क्रिएट होइ छै। ई चीजमे जते भी जनताके जागरूक हो पड़लै ने। आब कोनो भी मधेशके बच्चा खाली दोसर देश के जाओ काम करै ला, अपनो देशमे है। एगो एंटरप्रेन्योरशिप कहै छै, एंटरप्रेन्योरशिप यानी कि जे खुद से एगो रोजगार क्रिएट करै छै। हमरा केकरो नौकरी नहि चाही, खुद से रोजगार क्रिएट करबै हम, से एगो मोटिव छै हमरो। ओहो हमर मोटिव एजुकेशन सिस्टममे नहि कहलै कि डॉक्टर इंजीनियर बन बेटाके। जब बेटा डॉक्टर इंजीनियर बनतै तब पायलटो बनना चाही ने कोइ, जे सोशल वर्करो बनना चाही कोइ। हरेक फील्ड में हो चाही ने युवा। मधेश के कोनो भी युवा सरकारी नौकरी करते तऽ खुशी केकरा होतै? अपने आरके होतै ने। कोनो भी सरकारी कार्यालयमे अहाँ जेबै, देखबै मधेशके युवा छै, देखऽ खुशी होने मधेशिया समुदायके छै। वहाँ प्रति देखै मधेशी समुदायके छै, निमन हमरा हेल्प करऽ पड़तै। हमरा मधेशी नामे मधेशी केला चूज करलियै? कैलाकि हम छी मधेशी। I am proud to be Madheshi. मधेशके समुदायके लेल कोन एन जी ओ कते काम करने छै, देखाउ ने नाम। हम केकरो विरोध नहि करब। अहाँ सब जे काम करै छी, हँ, कनिको काम करने छी, ताहिके लेल हृदयसँ हम धन्यवाद करै छी हरेक एन जी ओ के। लेकिन जे काम हो पड़लै से काम नहि भेल छै, आ ताहिके लागि हमर एन जी ओ के काम करै सक्रियता रहतै। जी, बहुत बहुत धन्यवाद। दर्शक बिंद, ओ छलथि आयुष अरगरिया, योंग मधेसी फाइटरके संस्थापक अध्यक्ष। आइ हुनकासँ बात करै छलियै जे मधेशमे एकटा ई संगठनके स्थापना कयल गेल छै आ ई संगठन की काज करतै। जेना ओ कहि रहल छलथि कि ई विशुद्ध रूपसँ सामाजिक एकटा संस्थाके रूपमे गठन कयने छी, आ एकर मुख्य काजके बात कयल जाय तऽ विभिन्न जे एनजीओ आ एनजीओ सब काज कऽ रहल छै, एहिपर निगरानी केनाइ, ओकरा सबके विभिन्न किसिमके दबाव सिर्जना केनाइ, एकर साथ साथ सरकार ऊपर सेहो जे काज सब कऽ रहल छै ताहिपर दबाव सिर्जना करनाइ, आ विशेष कऽ कऽ सामाजिक काज सब जे स्वास्थ्य क्षेत्रके बात भऽ सकै, शिक्षा क्षेत्रके बात भऽ सकै छै, एकर साथ साथ आओर विभिन्न क्षेत्र जाहिमे समस्या सब देखल जा रहल छै, ओ समस्या सबके समाधान केनाइ आ नया किसिमसँ हुनका सबके जागरूक केनाइ, यावत विषयमे हुनका सबसँ काज करैके प्रतिबद्धता जनाओल जा रहल छै एहि संगठन मार्फत। बेस तऽ नमस्कार।